गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। 8 तारीखके रवि सोपायत, फेर 10के मंगल सोपायत। रवि जे गोटा करै छी तिनकर सबके विधि बतबै छी। अहाँके सप्ताहके डोरा सेहो एहिमे सोपा जायत। 3 महीना चलै छै सप्ताहके डोरा, होलीसँ लऽ कऽ बैसाख तक लए सोपा जाइ छै। तऽ सप्ताहके कथा तऽ देनहि छी, आओर ओहिना सप्ताहके डोरो ओहिना सोपायत। आओर रविके रवि जे करै जाइ जाइ छी से अर्घ दै छी। कतेक लोक टिकरी दैए, कतेक लोक खजरी दैए, कतेक लोक फल फूलसँ उठबैए चङ्गेरामे चङ्गेरीमे। तऽ अपने अहाँ टिकरी देबै तऽ एक गोटाके लोक एकटा कयलक तऽ 5टा टिकरी देलक, 5टा खजरी देलक, खीरा केरा नेबो नारङ्गी बद्धी आरतक पात अक्षत फूल सुपारी सभटा लोक देलक अर्घमे। आ अर्घ लऽ जा कऽ पोखरिपर लोक हाथ उठेलक, हाथ उठा कऽ घण्ट बन्हाइ छै। घण्टमे पान सुपारी फूल सभटा धयलक आ उठा कऽ जे लोक रहत उठाबयवला घण्ट से 5टा 7टा डाली ओहिपर धरा कऽ आ पीढ़िए सुद्धा उठल। लोटा रहल बीचमे, लोटापर सभ डाली धयल रहल, तरमे पीढ़ी रहल। पीढ़ीके लोक अहिपन तहिपन देलक, ओहिपर धऽ कऽ डाली उठलक आ कहलक 6 महीनाके भार हमर उतरलै। 3 बेर सभसँ सभ पुछलक, 6 महीनाके भार हमर उतरलै, 6 महीनाके भार हमर उतरलै कहि दै छै। हाथ उठलाके बाद तखन घण्ट उठै छै। पहिले लोक नहा कऽ हाथ उठा लेलक आ तखन घण्ट उठल। तखन कतराके झाड़ लोक पुजलक, गोबर पुजलक, माटि पुजलक आ ओहिठमन उएह अक्षत फूल पान सुपारी सभ धऽ कऽ सभ माटि पुजलक, गोबर पुजलक आ कहलक सभसँ सभ पुछलक जे 6 महीनाके भार हमर उतरलै, 6 महीनाके भार हमर उतरलै। 3 बेर पुछि कऽ तखन आयल घर। घर आयल तऽ खीरके लोक नैवेद्य बनेलक, नैवेद्य देलक खीरके। लोक सोहारियो देलक, छनुआ सोहारियो धयलक, तरमे सोहारी ऊपरसँ खीर धऽ कऽ झाँपलक। कतेक लोक नहियो झँपलक, खाली खीरेके नैवेद्य देलक। 5 ठमन नैवेद्य दऽ कऽ तखन गोर लागि कऽ तखन एक सँझा लोक करैए। रविके विधिए छलए। डोरा जे बन्है छथिन सेहो डालीमे डोरा धऽ कऽ लऽ जेथिन, कथा सुनथिन। टिकरी जे मालपुआ बनै छनि होलीमे आ एखन सोहारी बनै छै छनुआ सोहारी, 14टाके लऽ कऽ जयथिन आ तखन ओहिठमन डोरा सोपेतै। डाली लोक उठा कऽ आयल आ डोरा सोपय लए लोक चलि गेल, डोरा सोपा गेल। तऽ इहो डोरोके सोपनाइ इहे होइ छै रविएमे। जे जहिया जहिया रवि सोपाइ छै तहिया डोरो सोपा जाइ छै। मङ्गलके छै तऽ मङ्गलके हनुमानजीके लोक रोट लड्डू बना कऽ चढ़ेलक। आ मङ्गलके कतेक लोक उठैनी रहि गेल, 12 महीना मङ्गल एकेटाके लोक करिते रहि गेल। कतेक लोक जे छै 6 महीना जे करैए से अपन सौंपि देलक। कतेक लोक 6 महीना करैए, कतेक लोक 12 महीना करैए। एकटा सोपाइ छै मङ्गल आ एकटा टेकाइ छै। तऽ अपने सबके रविके विधि देलहुँ हँ, केरा देबे करब रविमे। जहाँ घण्ट नहि 2टा 4टा बाहरमे छी तैयो 1-2टा लोकके भइए जाइ छै तऽ एकटा लोटा धऽ लेब, एकटा दोसरके बजा लेब, घण्ट उठा लेब। बिना घण्ट बनेने नहि होइ छै। घण्टके जे पानि रहै छै सब लोक पीलक, घरमे छिटलक। अक्षत जे रहल से लोक खयलक, घण्टके पानि सौँसे घरमे छिटलक। तऽ रविके विधि देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके, लाइक करऽके नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। जय मिथिला, जय माता दी।